कतऽ छियै? कते लेट पानि आनऽ गेल गाय? कतऽ छियै? जा छी, पानि लाबै गेल छै। पानि आनऽ ला कते लेट हो गेल? ताले पानि पीबी के ना जल्दी ना, घर भूख लगल है। हे भगवान! अलिसो के लागिला। हेतै। तो तो छुट्टी कंप्लीट हो गेलै, जेबी कि ना? नहीं जेबै। कैला? देखी तऽ कथी लागी जेबी? केना? ए दाजू, बैसू बैसू। बैठे के बात हम नहीं करब, बैठे उठे वाला बात हम नहीं करै छी, हमरा जरे चलो अखनो। ए दाजू, कथी भेलै से? कथी ला एना के बजै छियै? कथी भेलै अहाँ नहि बुझै छियै? अहाँ दुलारी पैसा खा के भागि गेलियै आ कहै छी कथी भेलै। हमरा जरे अखन चल। सर, हम कहाँ पैसा खैले छी अहाँके? दाजू, हम पैसा नहि लेने छली, पैसा तऽ उहे लेने छलै ने, हम साक्षी बसल छली। तऽ अगर पैसा दिबऽके बात है तऽ हम अहाँके दिया देब ने। आब ओहो कतऽ भागि गेलै, हमरो जरे कॉन्टैक्ट विहीन है उ। कॉन्टैक्ट विहीन हुआ कुछो, हम उ बात नहि जानै छियै। हम तोरा साक्षी रखने छलियै, तोरा हमर संगे जा पड़तऽ। अखन चल हमर संगे। कथी बोलिए? नहि कुछो, कोइ पहिलका पैसा दे। अहाँ शान्त रहू दाजू, हम जेबै, बुझलियै ने? हम जेबै, पहिले नाश्ता कनि करै छी, नाश्ता खा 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 कऽ चलै छी हम। नाश्ता उस्ता हम कुछ नहि बुझब। जेबै कि हम पुलिस के फोन करी अखनो? दाजू, अहाँ नहि पिताओ। अगर एहने सन बात है ने तऽ हम जाय ला रेडी छी, हम तैयार छी हम। ये चलू। नाश्ता तऽ कर लो। अभी बादमे करब नाश्ता, छोड़िए। हाँ, चलू चुपचाप। चलू चलू। हमरा कहू नहि कहू, कतऽ जाउ? पकड़ के लऽ गेलै अछि ना टिरका बुआ घरे। कथी भेलै मम्मी के? गे कथी कहियो गे, तोरा पापा के पकड़ के लगल। तू घरे रह बाबूजी के देखैत रहे घर के। कहाँ दिल बेटे दौ दे। निमन जखन तखन तब ने भेटता। तनते तनते दौ दिल। गई माय गे माय गे, लखवा वाला ढील कतऽ बड़का बड़का होय है कि ढील छोटे छोटे होय है? दे नहीं नहीं दे मैं नहीं देना तो। बक बजत खतंजर तू ना के देख दे, कहि दे छ ना मथो दे देलक बाबू बाबू। दे ता तो देना नहीं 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 की ना ना। खतंजर मारि देलक माथा। ना देबो। ये टिरका बुआ, ये कनी हमरा घरे चलू ना। कथी भेल बौदी? हे बुआ, ये यहाँ भैया के पकड़ के ला जाय है। के? आ, की जाने के हमने चिन्ह छी के से। तेला लगल। हे कथी कहू बौआ, हे अहाँ के भैया आ उ दुलारी ने छाल, उ दुनू मिल के आ दुलारी के घर वाला के पूरा घर जमीन संपत्ति धऽ देलकै, पैसा कौड़ी उठा लेलकै आ फरिएबो ने केलकै, भागि गेलै। आब ओकरा पकड़ के लऽ जाइ है। आब तऽ ना हेतै। हाँ ये दीदी, केना होता अब? भैया के पकड़ के लऽ गेल। हाँ ये कन्या, लऽ गेली पकड़ के। आब कथी होतै नहीं होतै, हमरा तऽ कुछो नहीं फुराइ, किछो करऽ ना कन्या हे। हे दीदी, अहाँ टेंशन नहीं करू, सब रास्ता निकलि जेतै। चलू तऽ बौदी, तेल चलै ताल के हम ओकरा देखेबै। बौआ, चलू ना ये। चलू। चलू ना। चलू। दीदी, एना नहि कानू ने, जे होइके छलै से भऽ गेलै। आब अहीं जे एना कनबै तऽ केना होतै? आँय, नहि टेंशन लू दीदी। दीदी, एना टेंशन नहि करू, भैयाके लऽ गेल पकड़िके, ओहि लए पूछ पाछ कऽ के पठा देतै ने। अहाँ एना नहि टेंशन करू ये दीदी। ओना शरीरमे किछो भऽ जेतै तऽ केना के अकेलेमे फुरेबै? कनिया, टेंशन केना नहीं होतै? केकरो घर पर आके पकड़ के लऽ जेतै, टेंशन नहीं होतै? टेंशन कऽ के कथू नहि होतै दीदी। हम ओकरा समझाबैत रहलियै, एना नहि करू, लेकिन हमर बात नहि बुझलखिन। बेसी नहि होतै दुलारी, लेकिन फँसि गेली। से चुप ना दीदी, एना जे कनै छियै आ शरीरमे कोनो बेमारी भऽ जेतै तऽ केना के सम्हारबै? नहि कानू दीदी, चुप। हाँ ये दीदी, टेंशन जे करबै, अहाँ अकेले छी घरमे, कोनो गार्जियन नहि तऽ केना के रहबै? नहि टेंशन करू ने ओही दीदी। लगे ये तऽ टेंशन होय, हम अकेले छी घरमे। ओ रहै छलै तऽ हरेक काम कऽ दै छै। कते पाइ उठैने है, नहि उठैने है, हमरा की था? हमरा तऽ पाइयो कौड़ी नहि जे हम देबै। हे दीदी, नहि कानू, चुपू, आब बहुते भऽ गेलै, भैया चलि एतै। अहाँ टेंशन नहि करू दीदी। ये चुपू ने दीदी, देखी ने कते कोनी है, भैया चलि एतै, टेंशन नहि करू ने दीदी। देखी ने, ये चुपू ना। टिलकी, टिलकी गे, तता देली। भऽ गेल टीका, कथी भेल? एकटा बात कहब? हाँ, कह। जेना एकटा राख देबै या एकटा मौगी के घर बेच देलकै ने। हाँ। तेना कलबी ना तब। ए बकलेल हा, उ घर बेचलकै ने, उ दोसर के घर बन की लगेलकै? उ तऽ बन के लगेलक ने, अपना तऽ बेचते लेब। घर बेच के करबी कथी? कथी चलबी, घूमबै फिरबै। हाँ ये टीरका, अहाँ ठीके बात कहै छी। सब घर घरारी बेच लू आ चलू अपना कोनो होटलेमे रहब, खायब पियब, ऐश मौज करब, निमन निमन ठाव घूमब आ जब पैसा खत्म भऽ जायत ने तब अपना सब फनू चलि आयब आ घरमे भीख मांगब। ठीके कहै छी रे। लखवा वाला, खसुआ नहीं बन, ई कोठी बान बन, लखवा वाला। तोरा एहन बुद्धि के सिखेलका लोक जा जा करते तैसे करबी करी फुट्टा नहीं त जो किडनी के बेच लिए फेफड़ा बेच लिए झारखंड बेच लिए कर फुट्टा नहीं त घर बेचबै तऽ जीवो करबै आ किडनी फेफड़ा नहि रहतै तऽ केना के जीबै गे लखवा वाला टुनकी वाला बाजत खसला आइ के बाद हम एहन काम करबी नहि चलबै नहीं करबी ना हाँ। कान पकड़ के उठ बैठ कर तब कर दै छियौ निकल फन लगतौ बेलो ले थूक चाट चुपचाप कर दै छियौ थूको ताकबे हां चाट ना बोलो ताता बोलतो आय माय के माय बड़ खसवा के एन्ना के चटी ना एन्ना के कतू ना के चटी छी नून थला नून थला ला देता है गई माय के माय के करिबा कहियो ना सुधरते बजल खसुआ हम तो सोचे छलियै आब सुधरि गेलै आ फेन बकलंदा के बकलंदे रहि गेलै हम खुदेल डालती दे कथी भेल जीजाजी कथी ला टेंशन में बैठल छी आब की करबै जीजाजी अहाँ एते टेंशन कथी ला लै छियै अहीं जे एते टेंशन लेबै तऽ दीदी आ बौआके केना हेतै कनि कहियौ तऽ टेंशन केना नहि करू की करू आब हमर लग कोनो रास्ता नहि रहि गेल एते जल्दी हम कतऽसँ पाइ आनि कऽ देबै आब एना टेंशन करला से कुछ नहीं हैत जीजाजी आब कुछ न कुछ सोल्यूशन तऽ खोजऽ पड़तै ने बियाजो खूब भागि रहल छै कतौ दिमाग लगबियौ ओते टेंशन में रहला से पैसा के व्यवस्था थोड़ी न भऽ जेतै ब्याज के बात नहीं छै अगर जो टाइम रहती तऽ हम ब्याज तीर देती जिंदगी रहती तऽ हम कोनो ने कोनो धरानी कऽ देबै साला गलती केलक ई मौज मस्ती केलक ओ आ सारा ऋण हमर कपार में छोड़ के गेल केहन क्रम लिख देलक हमर समझ में नहीं आबैया एते कम टाइम में हम कतऽ से आनि के देबै ओतेक टेंशन लेला से थोड़े ना होत से कहू तऽ कोनो ने कोनो रास्ता तऽ निकालही पड़तै ने आब हम ई जे टेंशन लेबै तऽ हमरा सुनके केना होतै आँय बौआके केना होतै छोड़ि दियौ छठिहारके बारेमे सोचू हम नहि करबै ओते धूमधाम जे विध व्यवहार गोसाई पूजा दियौ भऽ गेलै से बात तऽ हम बुझलियै छठिहार कऽ देबै गोसाई पूजा देबै लेकिन 5 दिन के भीतर कतऽ से आनि के हम पाइ देबै नहि देबै तऽ अपना सबके घर से निकालि देब तब की करबै हाँ तो नहीं चाहिए हमरा घर दुआर कुछ भी हमरा नसीबे में नहीं है बुझली कि नहीं पैसा के व्यवस्था होते तो ठीके है आ नहीं होते तो रोडे पर रहबै लेकिन शांति से रहबै घर में तो कुछ नहीं। अंकल अंकल जी प्रणाम ना फिर तू कथी करे गेल की कहूँ अंकल बड़ी फसान में फसल छी साल में फसल छी हम कथी कह सकै छी कल की कहूँ अहाँके तऽ पते होतै हमहूँ चोटियायल छलियै बीचोमे आयल छलियै तऽ एकटा गप कहली कि हम अहाँके बेटीके जते सामान छलै सब दऽ देली है ने आब देखियौ हिनकर जे जमाइ रहै ने तऽ अहाँके बेटी हमरा फोन करलकै से ये बोलू पैसा छोड़बऽके छै बोलू कनि मनि बोलू पैसा चाही हमरा तऽ हम कहलियै देखियौ हमरा लग पैसा नहि है ने तऽ ओ हमरा कहै छै कि बोलू हम बोलू हमर जमीनपर बोलू पैसा छोड़बऽके एक बोलू हमरा साक्षी चाही कोइ आदमी तकरा ओ अपन जमीन सबपर पैसा उठेलकै आ हमरा पता नहि रहै फेर कि मतलब ओकर घरवला नहि कहने छै कि पैसा उठबऽ ला हमरा कहलक ओ कि बोलू पैसा बोलू हमरा कहने छै हमर बोलू हसबैंड बोलू उठबऽ ला पैसा बोलू हमरा पता नहि रहै आ अखन तऽ पैसा तऽ उठा लेलकै हमरा साक्षीमे राखि देलकै साक्षीमे राखि कऽ अखन तऽ हमरा फँसा देलकै बस बहुते भऽ गेलै बुझलक कि नहि शुरुओ दिनमे हम कहि देने छलियै आइके बाद ओकर बात चर्चा लऽ कऽ हमरा सामनेमे नहि अबिह बुझलक कि नहि हम किछु नहि कहि सकै छियै बात पर अंकल सुनू ने बुझलियै अहाँ तऽ एतेक कहि सकै छियै कि वास्तवमे हम जते चीज अहाँके अहाँके बेटीवला हमरा रहै ओते हम दऽ देलियै ओहि आदमीके तऽ कहि सकै छियै ने हम बड़ी हमहूँ फँसि गेल छी हम सुधरऽ लए चाहै छी कैला हम कहियै हैं कैला कहियै सबके तऽ हमर सत्यानाशे भऽ गेलै तऽ हम कैला तोरा खातिर एना करबै तू हमरा बारेमे जे सोचने रहता है ने तऽ ककरो धिया पुताके एना जथा बाबू तू मन बहका के भगे तहन बुझल ने ताहि दुआरे एतबेमे फायदा छ हमरा ओहि बारेमे चर्चा नहि कर हमरा नहि चाही अंकल देखू अहाँके बेटीके कारणसँ हम फँसलहुँ बुझलियै ने यदि अहाँ चाहबै तऽ हम निकलि सकै छी किएकि अहाँ ओकर बाप छी बुझलियै ने प्लीज अंकल हमरा बुझिके कहबह बुझल कि नहि तू जा सकै छ अंकल अंकल, हे भगवान, ओकरा वजह से हमरा सबके सबके घर बर्बाद हो गेलै। कहै छलै हमर कनिया गलत काम नहि करल।